तृतीय पुरस्कार सुश्री बिंदी प्रिया के भेट रहल है। जोरदार थपड़ी से स्वागत हुए बिंदी प्रिया के। बिंदी प्रिया हो। जोरदार थपड़ी। बहुत सुंदर चित्रकला मधुबनी मिथिला चित्रकला बनेली है और ओकर तृतीय पुरस्कार इनका देल जा रहा है। द्वितीय पुरस्कार जे स्वर्गीय बबुए लाल झा बलिया बेनीपट्टी मधुबनी के स्मृति में मणिभूषण राजू द्वारा समर्पित हुई है, ओकर विजेता भेली है सुधा दास। जोरदार थपड़ी एक बेर। ओहो दरभंगे के छथि सुधा दास। पुरस्कार दऽ रहलखिन हैं सुश्री मैथिली जे भारत निर्वाचन आयोग के अपना राज्यक आइकन छथि और अपना प्रतिभा के बल पर सौंसे दुनिया में अपन परचम लहरेने छथि। और प्रथम पुरस्कार के नाम के हम घोषणा करब ताहिसँ पहिले जोरदार थपड़ी हम चाहब एक बेर हुए। मैथिली मंच के संरक्षक रहल स्वर्गीय ताराकांत मिश्र जी के स्मृति में मणिभूषण राजू द्वारा ई पुरस्कार प्रदत्त कयल जाइए। अनुपम कुमारी मुजफ्फरपुर के द्वारा हुनके अनुपम कुमारी मुजफ्फरपुर के पुरस्कार भेट रहल है। जोरदार थपड़ी एक बेर। मुजफ्फरपुर के अनुपम कुमारी एहि बेरक मिथिला लोक चित्रकला प्रतियोगिता में प्रथम विजेता भेली है। जोरदार थपड़ी अहिना बजते प्रथम विजेता के लेल एक बेर जोरदार थपड़ी। हिनकर चित्रकला अहाँ देखतियनि तऽ मोन आनंद भऽ जाइत। अहूँ के दिन में आयल रहितहुँ तऽ जे गोटे आयल हैब से देखने हेबै। बहुत बहुत धन्यवाद मैथिली के सेहो और तीनू विजेता के सेहो बहुत बहुत धन्यवाद। तीनू विजेता एक बेर संगे आबि जाउ। तीनू विजेता एक बेर हाँ छै आउ। चलू बहुत बहुत धन्यवाद। एक बेर पुनः बधाई मैथिली के बहुत बहुत धन्यवाद। आब कार्यक्रम के हम सब आगाँ बढ़बै छी। हमर जे दूटा अतिथि पाहुन आयल छथि हुनका सबके सम्मान करबाक आग्रह करै छनि बैजू बाबूसँ। बैजू बाबू पहिले मिश्रीलाल यादव जी के और जीवेश कुमार मिश्र जी के सम्मानित करें। सम्मानित हो रहा है माननीय विधायक मिश्री लाल यादव जी। जोरदार थोपड़ी से एक बार स्वागत। आब हमरा सभक माननीय पूर्व मंत्री एखन वर्तमान में विधायक छथि जीवेश मिश्र जी, हुनका सम्मानित करथिन संस्थाक महासचिव आ अध्यक्ष दोनों गोटे मिलकर सम्मानित करथिन जीवेश मिश्र जी के। बहुत बहुत धन्यवाद सब गोटा के। अब गीत संगीत के दुनिया में लऽ चलब, लेकिन ताहिसँ पहिले एक एक मिनट के उद्बोधन सेहो हेतै। दुनू गोटा बुझै छथिन जे एखन गीत नाद के बेर छै, कते काल हमरा बजबाक चाही, तऽ से ध्यानमे रखैत सबसँ पहिले मिश्री लाल यादव जी के आग्रह करै छियनि जे अपन दू शब्दसँ हमरा सबके आह्लादित करैत। हमरा पता है यहाँ सब संगीतक आनंद लेबऽ में काफी रुचि राखै छी। हम एहि बीचमे दीवार बनऽके काज नहि करब। हम कम समयमे अपन बातके समाप्त करऽ चाहब। आइ जे विद्यापति पर्व समारोह भऽ रहल अइ, हुनकर अध्यक्ष, आजुक कार्यक्रमक अध्यक्ष संस्कृत विश्वविद्यालय के वीसी शशि बाबू, एहि मंच पर उपस्थित बिहार सरकार के पूर्व मंत्री और हमर बहुत निकटतम साथी, जाने के लोकप्रिय विधायक जीवेश मिश्र जी, और अहाँ सब हमरा से बेसी जानै छियै जे एहि विद्यापति पर्व समारोह के बहुत दिन पूर्व से संचालित कर रहा है, मैथिली और मिथिला के गौरव बढ़ा रहा है, उ व्यक्षक बैद्यनाथ चौधरी जी एहि मंच पर उपस्थित छथि, मणिकांत जी और लोग छथि, और अहाँ सब एहि कार्यक्रम के शोभा बढ़ा रहल छियै। लगातार एहि तेसर दिन, शायद अंतिम दिन है, एहिमे उपस्थित दरभंगा के कोने कोने से आयल भाई बहिन, माता सबके हम अपना तरफ से प्रणाम करै छी और आशीर्वाद चाहै छी। एहि विद्यापति समारोह कार्यक्रम के लगातार एते सुसज्जित ढंग से चलाबऽ के लेल खास कऽ हम बैद्यनाथ चौधरी जी के एहि मिथिला के हृदय स्थली दरभंगा में शुभकामना दै छियनि जे ईश्वर अहाँ के स्वस्थ राखत और आयु बढ़बत, जे अहाँ अहिना काफी मजबूती से एहि कार्यक्रम के करैत रही। बैद्यनाथ चौधरी जी हमरा कहलनि जे हम आर के कॉलेज के छात्र छलहुँ आ बैजू जी एहि विश्वविद्यालय के नेता छलाह। हमरा नहीं पता छल, हम नहीं कहियो सपना देखै छलहुँ जे हम एम एल ए भऽ जायब, हम एम एल सी भऽ जायब। हम नहीं कहै छलियै, एहि मिथिला के कन कन के लोग कहै छलै कि अगर कोई एम एल ए हेतै एहि मिथिला में, कोई एम एल सी हेतै, एम पी हेतै, ओ बैद्यनाथ चौधरी हेतै, जे हिनकर रंग रहै, रूप रहै, संघर्ष रहै, ओहिमे ई बात सब लोग कहैत रहै। हम नहीं कहियै, हम तऽ बतबै छी, हम हिनकर कोनो बखान नहीं करै छी। ई छात्र नेता रहे मिथिला विश्वविद्यालय के, आग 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 जकरा कहै छियै ये धाह, बैद्यनाथ चौधरी के संघर्ष से धाह निकलैत रहै। आइ विश्वविद्यालय में जते छात्रक समस्या रहै ओकरा ओहि आगि से निदान होइत रहै, वएह बैद्यनाथ चौधरी बैजू। आइ हमरा दुख है, ई चर्चा कऽ देलखिन। आइ दुख है कि बैद्यनाथ चौधरी जी ओहिठाम नहीं गेल आ हमरा सन साधारण आदमी दू दू बेर तीन तीन बेर ओहिठाम गेल। ताहि दुआरे एक बेर हम कहब कि जकरा घर में कोई दै रहल है ओकरा ईश्वर काबू दे कि अपने से कमा कऽ मेहनत कऽ कऽ घर बनावे और ओहिमे परिवार के साथ रहे। उ केना हेतै? एहि मिथिला के माटि पानि पर विद्यापति सन विभूति जन्म लेलनि और जिनका दरबार में स्वयं महादेव उगना के रूप में सेवा कयलनि, हम तऽ काफी गौरवान्वित छी। ये मिथिला और मैथिली के नाम के जते रोशन हेतै ओते हमरा सबके करक चाही और आगा बढ़ेबाक चाही एहि मैथिली और मिथिला के। हम खास कऽ आइ कहऽ चाहब जे मैथिली एकटा एम्स के निर्माणक बात छलै, ओहिमे हम बेसी नहीं जायब। सब लोग मांग छै आ सब लोग कहै छै जे ओहि एम्स के नाम विद्यापति के नाम में हो। हम सब चाहे छी जे जहां से हो जल्दी एम्स का निर्माण हो, जब विद्यापति के नाम स्वर्ण अक्षर में लिखल जाए, ओहि के नाम विद्यापति हो। हम यह कह अपन बात के समाप्त करे छी और मिथिला के विकास, मैथिली के विकास तेजी से होना चाहिए, हम यही सब कह और बैजू जी के बारे में हम ईश्वर से कामना करे छियै कि जे काम गांधी जवानी में नहीं कह सकल वो बुढ़ापा में केलक, जयप्रकाश जे जवानी में नहीं केलक वो बुढ़ापा में केलक, कुंवर सिंह जे जवानी में नहीं केलक वो बुढ़ापा में केलक। आई जवानी पूरा मिथिला के देलनि छात्र नेता के रूप में। आई हमरा सबके साथी छथि, हम ईश्वर से कामना करबनि कि इनको मजबूत कऽ ओहि संसदीय प्रणाली के धारा से जोड़ू और ऊपर भेजू। यही कह कऽ हम अपन बात समाप्त करै छी। बंधुगण, मिथिला राज्यक एकमात्र संकल्प ध्यान में मिथिला राज्य हो संविधान। 3 दिन पहिने जीवेश बाबू, 3 दिन पहिने विद्यापति के, एक सेकेंड राजीव बाबू, 3 दिन पहिने बिहार सरकार के मंत्री जाइ छलै, जीवेशो बाबू जाइ छलनि, ओहिठुना विद्यापति के राजकीय पर्व के दर्जा देल गेल छलै। एनडीए सरकार, पंडित ताराकांत झा चेयरमैन छला, विनोद जी रखने छला, एनडीए के सरकार छलै, नीतीशे जी मुख्यमंत्री छला। दूटा बात के लेल नीतीश जी एने जीवेश जी दूटा बात के निवेदन, बीपीएससी में लड़को एनडीए मैथिली के जे सौंसे दुनिया में मिथिला के पताका फहरा रही है उनका सम्मानित करें। जोरदार थोपड़ी से एक बेर सम्मान हुए। आब आग्रह करै छियनि जीवेश बाबू। हमरा बुझल है जे जै जमाना में हम एहिठाम आबी बैस कऽ ई कार्यक्रम देखला आ बीच में केकरो माइक मिल जाए बोला खातिर तो मन करे जे ओकर मुँह नोच। गाबा वाला लोग सब आयल छथि, एते देर जाबे देर ले हम सब जे चटर पटर करब ताबे देर तो मैथिलीए के कहते जे एकटा और कोनो गीत अहीं सुना दू, हम सब सुनि कऽ चलि जाए। लेकिन कैला ठेलै छियै ना हमरा दोतोरी भला, हम ठेलाए वाला लोग नहीं छी। नीतीश जी से हम नहीं ठेलैली तो अहाँ सबसे कथी ठेला। चल, आई मंच पर उपस्थित एहि कार्यक्रम के करनिहार हमर सबके अभिभावक बैजू बाबू, लगातार हुनकर स्नेह हमरा सबके भेटैत रहैया। अपने के हम सादर प्रणाम निवेदित करै छी। आदरणीय बड़ भाई मिश्री लाल यादव जी जे बेचैन छथि कि बड न्योत पूरा के है, भाषण देला ने लंबा लंबा, आ अपन भाषण खत्म होइत हमरा कहै छथि जे हमरा न्योत पूरा के है, हम जाय वाला छी, आइ बहुते न्योता छै। बोले बैसू, आब अहाँ बजली तऽ हमहूँ भागल, तनिका हमरो सुनि लू। हमर सबके अभिभावक डॉक्टर शशिनाथ झा जी एहिठाम उपस्थित छथि, श्री मणिकांत झा जी हमर पैघ भाई और शिक्षा जगत के जानल पहचानल नाम।